नमस्कार प्रणाम मिथिलावासी। काल्हि एकटा वीडियो बनेने रहियै जे हमर पेज पर 18-20 हजार प्लसमे जा रहल छै। एहिके मतलब ई नहि भेलै जे हमर मोन बढ़ि गेलै, व्यूज जा रहल छै बेसी, ताहि दुआरे हम वीडियो बना रहल छी। सत्य बाजलियै हम, जे बाजलियै। कमेंट सेक्शनमे आबि कऽ देख रहल छियै बुद्धिजीवी सब ओकरा बचबैके चक्कर, ककरो मर्डर भऽ गेलै, ककरो मर्डर भऽ गेलै, ककरो बेटी बेटीके मर्डर भऽ गेलै, ककरो बच्चाके जान चलि गेलै, आ कमेंट सेक्शनमे आबि कऽ ईसभ बुद्धिजीवी सब ज्ञान दऽ रहल छै। ई जे बात कऽ रहल छी हम, ई बात कऽ रहल छी कलकतिया वालीके। आ ओ कोनो एक्टर टैक्टर नहि छियै, ओ बहुरूपिया छियै। ओहि बड़रूपियाके बारेमे बता रहल छी अहाँके जे ओ मौगियाहा एक्टिंग करै छै। बड़रूपिया अविनाश झाके बात बता रहल छी। ओ एक्टर नहि छियै, बहुरूपिया छियै। बड़रूपियामे आओर एक्टरमे बड्ड फरक होइ छै। काल्हि तऽ हम एक्टर कहियो देने रहियै कने, लेकिन ओ एक्टर नहि छियै। ओ की छियै? बड़रूपिया छियै, बहुरूपिया। ई बड़रूपिया जे छै, ई सोशल मीडिया पर आबि कऽ एखन जकर पत्नीके अंशा सदायके जे मृत्यु भऽ गेलै, हालाँकि ओहि चीजके हम पुष्टि नहि करै छियै कियाकि हमरा सामने नहि भेलै, लेकिन ई जे एखन आबि कऽ स्टेटमेंट दऽ रहल छै कि 5 सालसँ काम करै छलियै हम ओकरा सङ्गे, 6 सालसँ काम करै छलियै, आओर एकरा एखन पता लगलै जे ओकरा पाछूमे माथामे झनझनाहट होइ छलै, भूत लागै छलै। ईसब एखन भेद खुलि रहल छै। जकरा भूत लगतै, जकर मानसिकता खराब रहतै, जकरा बीमारी रहतै, ओकरा सङ्गे ई विवाह केलकै, ओकरा सङ्गे ई विवाह केलकै। आब मरि गेलै तऽ ओ तरह तरहके बात बाजि रहल छै जे हमरा पत्नीके भूत लगै छलै, माथाके पाछूमे झनझनाहट होइ छलै, बेचैन रहै छलै। घर लगा लेलकै, खिड़की लगा लेलकै आ ओढ़नी लगा कऽ फाँसी लगा कऽ मरि गेलै। अरे एकरा सोचबाक चाही। अगर मरि गेलै ठीक छै, कोनो बात नहि। देखै छियै एखन मतलब रिपोर्ट अयबे करतै पोस्टमार्टमके, तऽ पता चलि जेतै। आ पता की चलतै? पोस्टमार्टमके रिपोर्ट एतै तऽ ओहिमे फाँसी लगा कऽ मरलै, ओहिसँ बेसी की पता चलतै? लेकिन साजिशके बारेमे केना पता चलतै? साजिशके बारेमे पोस्टमार्टमसँ नहि पता चलतै। साजिशके बारेमे जखन ओकरा थर्ड डिग्री देल जेतै, रिमांडपर लेल जेतै, तखन पता चलतै। साजिशके बारेमे पोस्टमार्टममे मृत्यु कोना भेलै से पता लगा सकै छियै, साजिश पता नहि लगा सकै छियै। मृत्युके कारण, रीजन पता नहि लगा सकै छियै। मृत्युके रीजन कखन पता लगतै? मृत्युके रीजन जखन ओकरा थर्ड डिग्री देल जेतै, जखन ओकरा कानूनके शिकंजामे लेल जेतै, जखन ओकरा रिमांडपर लेल जेतै, जखन एकर उच्च स्तरीय जाँच हेतै, सीबीआई जाँच करतै, तखन खुलासा हेतै ओरिजिनल। ई बहुरूपिया एखन जे कहि रहल छै जे एकरा पाछूमे माथामे झंझनाहट होइ छलै, 5 सालसँ काम करै छलै, ई बात हम कहि रहल छी अहाँके जे हमरा कमेंटमे आबि कऽ किछु आदमी ओकर बचावके लेल किछो बाजि रहल छै, किछु बाजि रहल छै। 6 महीना एकर रिलेशन रहलै मतलब, आ 6 महीनाके बाद ओकर डायरेक्ट फसरी लागल स्थितिमे ओ लाशके देखल गेलै हन। तऽ सोचबाक चाही, किछु बिना कारणे टिटही नहि बाजै छै। ताहि दुआरे ई बहुत बड़का समस्या छै, गम्भीर समस्या छै, गम्भीर माहौल छै, गम्भीर मुद्दा छै। आओर एहि मुद्दाके नेपाल पुलिसके तऽ संज्ञानमे लेबाक चाही। आ नेपाल पुलिसके संज्ञानमे नहि लै छै तऽ ओ अंशा सदाय जे मरलै, एकरे ई बररुपियाके जे पत्नी छलै, अविनाश झाके पत्नी, तऽ ओहि ओ मृतकके परिवारके परिजन जे छै, हुनकासँ तऽ हम आग्रह करब कि अहाँ जाउ, सीबीआई जाँचके माँग करू, उच्च स्तरीयके जाँचके माँग करू। न्यायके लेल हर ओ दरवाजा खुलल छै। जाउ, कोर्टमे जाउ, कचहरीमे जाउ। पोस्टमार्टमसँ की होइ छै? पोस्टमार्टमसँ की होइ छै? पोस्टमार्टमसँ इएह रिपोर्ट एतै जे ओ केना मरलै, किया मरलै से रिपोर्ट नहि एतै। किया मरलै से रिपोर्ट के पता कानूनसँ चलतै जखन ओकरा थर्ड डिग्री देल जेतै, जखन ओकरा रिमांडपर लेल जेतै, तखन सत्यता सबके सामने एतै। ओ निर्लज भऽ कऽ कहि रहल छै। 5 सालसँ काम करै छलै भाय ओ। 5 सालसँ जे आदमी काम करतै एक दोसरके सङ्गे, ओकरा पहिले पता नहि छलै ओकरा की बीमारी छै, की भऽ रहल छै? अखन सबटा बात पता चलि रहल छै भाय। हम एहि वीडियोके, हमरा तऽ बड़ दुःख भेल, बहुत दुःख भेल हमरा। हमरा लगैए तऽ पता लगैए जे हमरा हमरा बुझा रहल यऽ जे 2 महीनाके बाद फेर नया विवाह करत ओ ककरो सङ्गे, जकरा सङ्गे करत, सात घाट जे है भगवान जाने। लेकिन हम एहि वीडियोके पुष्टि नहि करै छी। दोसर बात, कमेंट सेक्शनमे आबिकऽ जे आदमी ज्ञान दऽ रहल छी ने, ओ आदमी एकटा बात बुझि लियौ। अहाँ सब जे कहि रहल छियै कि ओ एकटा सोलकन परिवारके बच्चा छलै, सदाय परिवारके बच्चा छलै आ ब्राह्मण विवाह केलकै, ओकरा कतऽसँ कतऽ पहुँचा देलकै, तऽ कतऽसँ कतऽ नहि पहुँचेलकै। हमरा सबके बता दियौ, ओहो एगो आर्टिस्ट छलै आओर ओहि महिलाके सपोर्टसँ ओ अपने ओकर सपोर्टसँ कतऽसँ कतऽ पहुँच गेलै, से अहाँ सब देखियौ। जरूर किछु राज छै, बहुत बड़का राज छै, बहुत बड़का। हमरा सन्देह अछि, हमरा बहुत शक अछि। आ नहि तऽ पीड़ित परिवारके परिजनसँ हमर आग्रह जे अहाँ उच्च स्तरीय जाँचके माँग करू, पुलिस केस करू आ पुलिस केस करू। आओर अगर हैंडल नहि होइए, उमर नहि होइए, तऽ आओर भी रास्ता छै। आउ, भीम आर्मीके सङ्गे आउ, भीम आर्मी अहाँके मदद करत। जय मिथिला, जय मैथिली। हम बेसी नहि बाजब आओर एहि घटनाके हम पुष्टि नहि करै छी, चूँकि हमरा सामने नहि भेलै। लेकिन ई घटना पूरा शकके आधारित पर ई घटना घटल छै। एकटा सोची समझी साजिश छै, बहुत बड़का साजिश छै, बहुत बड़का। ठीक छै। आओर इएह सदाय परिवारके ओ महिला छलै, ताहि दुआरे हमरा लगैए जे एकर कोनो संज्ञानमे नहि लेतै केओ या एकरा परमे कोनो एक्शन नहि हेतै। रिपोर्टसँ की होइ छै? ओ रिपोर्ट लोक कहै छै पोस्टमार्टमके रिपोर्ट हेतै। अरे, पोस्टमार्टमके रिपोर्ट हेतै, ओ कोना मरलै सएह ने पता चलतै, लेकिन किया मरलै से पता नहि चलतै। ई मनुवादी सबके के बुझेतै? हमरा कमेंटमे आबि कऽ जे ई ज्ञान दऽ रहल छै, किया मरलै से तखन पता चलतै जखन ओकरा रिमांड पर लेल जेतै। तऽ पीड़ित परिवारके परिजनसँ आग्रह जे अहाँ न्यायके लेल सबसँ पहिले अहाँ कोर्टमे जाउ, पुलिस केस करू। ठीक छै? नहि सम्हरैए तऽ ई केस भीम आर्मीके हाथमे दियौ, देख लेतै भीम आर्मी। जय मिथिला, जय मैथिली। ई बहुरूपिया यऽ, हम एकरा एक्टर नहि मानै छियै भाय, ई मौगा एक्टर यऽ। जय मिथिला, जय मैथिली।